लाश छटपटा रहल हन, पड़ल अछि। एक गोली मारलक हन, ताहिमे मरि गेलै हन आ केओ उठा नहि रहल जे ये हमारे, ये हमरा थाना के नहि आयत, ये हमरा थाना के नहि अछि। ई कन्नाहर, ई कन्नाइ देखनाहर नहि छै मैडम, याद आ केओ देख पड़तै मैडम, पड़तै। केओ देखनाहर रहितै तऽ नहि मरितै, नहि मरितै ई लड़का। ई चारि गो नाबालिग बच्चा छै, 90 साल के बाद ओकर देख रेख केना हेतै? एहि बात पर विचार कनि केनाइ आब बहुत बेसी जरूरी छै कि दरभंगा हृदय स्थली अछि या फेर अपराध के नगरी। किए नहि कहू, कियाकि रोज रोज एहि दरभंगामे जाहि तरह गोली चलायल जा रहल छै, ई तऽ एना लागि रहल अछि जेना कोनो चॉकलेट खेनाइके बात छै। आब गोली तऽ जेना आम बात भऽ गेलै। आखिर ई हथियार भेटै कतऽसँ छै लोक लग? बिना लाइसेंसके हथियार भेट केना जाइ छै? आओर सरकार कते अग्रसर छथि एहि बातके जानऽ लेल कि एहि तरह क्राइम किया बढ़ि रहल छै? एक तरफ मुख्यमंत्री जीरो टॉलरेंसके बात करै छथि आओर ताहि आओर दोसर तरफ दरभंगा या फिर मधुबनी एहि तरहक काण्डके अंजाम दैत अछि। केना कोनो अपराधी सब एना ताक लगा कऽ बैसल छथि? ई समस्तीपुर आओर दरभंगाके मुख्य सड़क छै। अपने सब देख सकै छियै जे लगा एतऽ दिनमे हमरा लगैए हजारोके संख्यामे गाड़ी चलैत हेतै आओर लोक यातायात करैत हेतै, तहन फेर केना एहि तरहे एतेक बड़का काण्डके अंजाम दऽ देल जाइ छै? ई वएह ग्राउंड जीरो छियै जतऽ मृतकके हत्या होइ छनि गोली मारि कऽ आओर पुलिस प्रशासन द्वारा एकर जे घेराबंदी छै से अपने सब देख सकै छियै जे कोन तरह घेराबंदी कयल गेल छै। दूटा ईंटाके एतऽ राखि देल गेल छै, यानी कि ओहि ओ स्पॉट, यानी कि क्राइम स्पॉटके ई घेराबंदी छियै। तऽ पुलिस प्रशासन कते सक्रिय छथि या फेर कते लचर भऽ रहल छथि, से तऽ हुनकर सबके कार्यसँ बुझा रहल छनि। अगर दिनमे 3 बजे एहि तरहक घटनाके अंजाम देल गेलैए आओर ताहिके बाद क्राइम स्पॉटके ई स्थिति छै जतऽ केओ भी आरामसँ आबि रहल छै आओर देख रहल छै, ककरो पतो तक नहि लगतै कि एतहि दिनमे 3 बजे गोली मारल गेलैए ककरो। दरभंगा मिथिलाके हृदय स्थली या फिर अपराधके नगरी? जी हाँ, एहि बात पर आब विचार केनाइ बहुत जरूरी छै, कियाकि दरभंगामे जाहि तरह दिन पर दिन अपराध बढ़ल जा रहल अछि, ताहिसँ तऽ इएह लागि रहल अछि कि हृदय स्थलीसँ अभी धीरे धीरे अपराधके नगरी कहाबैके ओर अग्रसर अछि। जी हाँ, हमसब एखन दरभंगामे छी, दरभंगाके फ्रेंड्स कॉलोनी, एकमी रोड, लहरियासराय, जतऽ आइ दिनमे लगभग 3 बजे, अमूमन 3 बजेके आसपास एक गोटेके गोली मारिकऽ हत्या कऽ देल जाइ छनि। बता दी कि ओ जे मृतक छथि तिनकर नाम छियनि जटाशंकर चौधरी। ओ दरभंगा बहादुरपुर नवटोलियाके निवासी आओर ओ एकटा निजी यानी कि प्राइवेट कंपनीमे कैशियरके पद पर कार्यरत छलथि हेँ आओर अपन कंपनीके किछु पाइ लऽ कऽ, लाखमे छलै ओ राशि, आओर ओ लऽ कऽ ओ बैंकमे डिपॉजिट करऽ जाइत छलथि आओर अचानकसँ बीच रास्तामे एहि फ्रेंड्स कॉलोनीमे अपराधी ताक लगौने बैसल हुनका रोकैत छनि आओर ओ पाइके लूटि लै छनि आओर ओहि लूटके विरोध केला पर हुनका गोली मारि कऽ हत्या कऽ देल जाइ छै। तऽ एहि बात पर विचार कनि केनाइ आब बहुत बेसी जरूरी छै कि दरभंगा हृदय स्थली अछि या फेर अपराधके नगरी। किए नहि कहू, कियाकि रोज रोज एहि दरभंगामे जाहि तरह गोली चलायल जा रहल छै, ई तऽ एना लागि रहल अछि जेना कोनो चॉकलेट खेनाइके बात छै। आब गोली तऽ जेना आम बात भऽ गेलै। आखिर ई हथियार भेटै कतऽसँ छै लोक लग? बिना लाइसेंसके हथियार भेट केना जाइ छै? आओर सरकार कते अग्रसर छथि एहि बातके जानऽ लेल कि एहि तरह क्राइम किया बढ़ि रहल छै? एक तरफ मुख्यमंत्री जीरो टॉलरेंसके बात करै छथि आओर ताहि आओर दोसर तरफ दरभंगा या फिर मधुबनी एहि तरहक काण्डके अंजाम दैत अछि। केना कोनो अपराधी सब एना ताक लगा कऽ बैसल छथि? ई समस्तीपुर आओर दरभंगाके मुख्य सड़क छै। अपने सब देख सकै छियै जे लगा एतऽ दिनमे हमरा लगैए हजारोके संख्यामे गाड़ी चलैत हेतै आओर लोक यातायात करैत हेतै, तहन फेर केना एहि तरहे एतेक बड़का काण्डके अंजाम दऽ देल जाइ छै? आओर ई कनि हम कहबनि सहयोगीसँ ई स्थानके सेहो देखाबथि। ई वएह ग्राउंड जीरो छियै जतऽ मृतकके हत्या होइ छनि गोली मारि कऽ आओर पुलिस प्रशासन द्वारा एकर जे घेराबंदी छै से अपने सब देख सकै छियै जे कोन तरह घेराबंदी कयल गेल छै। दूटा ईंटाके एतऽ राखि देल गेल छै, यानी कि ओहि ओ स्पॉट, यानी कि क्राइम स्पॉटके ई घेराबंदी छियै। तऽ पुलिस प्रशासन कते सक्रिय छथि या फेर कते लचर भऽ रहल छथि, से तऽ हुनकर सबके कार्यसँ बुझा रहल छनि। अगर दिनमे 3 बजे एहि तरहक घटनाके अंजाम देल गेलैए आओर ताहिके बाद क्राइम स्पॉटके ई स्थिति छै जतऽ केओ भी आरामसँ आबि रहल छै आओर देख रहल छै, ककरो पतो तक नहि लगतै कि एतहि दिनमे 3 बजे गोली मारल गेलैए ककरो। बता दी कि जटाशंकर चौधरी, जिनकर 4टा बाल बच्चा छनि आओर अपन घरके ओ ब्रेड अर्नर यानी कि रोजी रोटी चलाबैवला एकमात्र एकलौता बेटा छलथि हेँ, जिनकर बूढ़ माँ छथिन, पिताजी सेहो नहि छथिन आओर कनिया बिलखि बिलखि कऽ अपना घरपर कानि रहल छथिन जे आखिर आब घरके के सम्हालतै आओर हुनकर दुनिया अन्हार भऽ गेल छनि। हम इहो कहबनि सहयोगीसँ कनि इम्हरो देखाबैत जे ई एकटा बस इम्हर मुख्य सड़क छै आओर ई रास्ता जे जा रहल छै बायाँ, से एकटा कॉलोनीके तरफ जा रहल छै जतऽ चैन आओर अमनसँ लोक रहैत हेता। तऽ की कॉलोनीके लोक आब निश्चिन्त रहि सकै छथि? डर की हुनका सबमे नहि हेतनि कि एतेक कॉलोनीके मुँह पर अगर एहि तरहक घटना भऽ गेलैए तऽ कॉलोनीके लोक सबमे कते आतंक मचल हेतनि? आखिर पुलिस प्रशासन कतऽ सुतल रहैए एहि सब टाइममे? लगभग दरभंगा जे मुख्य जिला मुख्यालय छै ताहिसँ 1 किलोमीटर, महज लगभग 1 किलोमीटरके दूरी पर ई घटना भेलैए। थाना छै या एस पी के जे ऑफिस हेतनि सेहो लगभग 1 किलोमीटर। तऽ कतऽ छथि पुलिस प्रशासन या फेर सरकार की कऽ रहल छथि? हमरा नहि लगैए कि नया घटना छै, लगातार हमसब सुनिए रहल छियै जे दरभंगामे दिन पर दिन किछु ने किछु घटना होइते रहै छै। गोलीबारी कहियौ या फेर ओते सारा हेल्थके या मेडिकल दुकानके जरा देनाइ, एहि तरहक घटनाके अंजाम देल जाइ छै आओर ताहिके बाद अगर कोनो तरहक ठोस कदम नहि उठायल जाइ छै तकर ई फलस्वरूप छियै जे रोज दिन पर दिन अपराधी सबके जे एकटा साहस छनि से दिन बढ़ले जा रहल छै, निडर भेल जा रहल छै जे हमरा सबके केओ नहि पकड़ि सकै छै। सूचना के अनुसार गोली चलेला के बाद एहि समस्तीपुर के रास्ता दने ओ सब एतऽसँ रवाना होइ छथि, भागि जाइ छथि आओर पुलिस प्रशासन एखनो हाथ पर हाथ धऽ कऽ धरि कऽ बैसल छथि। आखिर कहिया तक ई जे डर छै या फिर ई जे आतंक छै से कमायल जेतै या कोन तरहे क्राइमके कंट्रोल कयल जेतै? किया पुलिस प्रशासनके एहिपर ध्यान नहि छनि? कतऽ रहै छथि एहि सब घटनाके समयमे पुलिस प्रशासन? एखन हजारोके संख्यामे तैनात छथि, लेकिन ताहि समयमे कतऽ रहै छथि जखन कोनो एकटा आम आदमीके एहि तरहे गोली मारिकऽ हत्या कऽ देल जाइ छनि? आब अहाँ केहनो न्याय दिया लेबै कि ओहि परिवारके ओ बेटा वापस दऽ पेथिन, ओहि परिवारके ओ बेटा भेटतै या फेर ओहि कनिआँके अपन पति भेटतनि वापस, जे ओहि 4टा बच्चाके अपन पिता वापस भेटतनि? की न्याय देथिन सरकार आओर कतेक बेर न्याय देथिन? कतेक आम जनताके सङ्गे न्याय करथिन? आओर कए बेर एहन एहन घटनासँ जे पीड़ित छथि, जे पीड़ित परिवार छथि, तिनका सबके अहिना आहुति दऽ कऽ एहि क्राइमके जे बढ़ैत क्राइम छै तकरा देखऽ पड़तनि। आओर बता दी कि ई घटना कोनो गली कूचीमे नहि भेलैए, शहरके बीचो बीच जतऽ दुनू कात बाइकके एजेंसी छै आओर लगभग हर जगह जे छै से सीसीटीवी लागल छै, तखन किया पुलिस चुप बैसल छथि या फेर किया खंगालल नहि जा रहल अइ सीसीटीवीके फुटेज सब? किया नहि देखल जा रहल छै कि ओ अपराधी सब के छलै? हमरा लागैए बहुत आसानीसँ एहन तरहक अपराधी सबके पकड़ल जा सकै छै जखन लगमे सीसीटीवीके उपलब्धि छै। तऽ आखिर पुलिस किया बैसल छथि आओर प्रशासन की कऽ रहल छथि? सरकार की करै छथि? कि सिर्फ ई जे बिहार छै या फिर जे राज्य छै बस अहिना क्राइमके देखैत रहतै? वो मधुबनीके बात करी या दरभंगाके या फिर पूरा बिहारके, सम्पूर्ण बिहारमे धीरे धीरे क्राइमके रेट जे छै से बढ़ले जा रहल छै। हमसब चलब आओर ओ जे पीड़ित परिवार अइ हुनको सबसँ बात करब, कोशिश करब जे ओतऽ तक चली आओर हुनका सबसँ बात करी जे हुनकर सबके की मांग छनि। खैर ई मांग सब तऽ एकटा लागैए अधूरा सी बात छै, कियाकि की लौटा कऽ दऽ पेतै केओ ओहि जे बेटा हरा देलकै या जे अपन पतिके हरेलथि हँ तिनका सबके की वापस दऽ पेथिन ई सरकार या फेर ई पुलिस प्रशासन? चलै छी हमसब नवटोलिया बलभद्रपुर ओहि पीड़ित परिवार लग आओर जानब जे की एखन हुनकर परिवारमे चलि रहल छनि। अपने लोकनि तक सेहो पहुँचायब जे हर दिन एहन तरहक काण्ड होइ छै आओर एहि तरहक जे पीड़ित परिवार सब छथि से एहि चीजके भोगै छथि। घटना स्थल पर सँ आब हमसब मृतकके जे घर छनि नवटोल बलभद्रपुर, जटाशंकर चौधरी, जिनकर गोली मारि कऽ आइ दिनमे हत्या कऽ देल जाइ छनि। दरभंगामे एहि तरहक घटना लगातार सुनऽ लए भेटैए, हालाँकि आम बात भऽ गेलैए। गोली जेना चॉकलेट जकाँ छै आओर हथियार जेना केना भेट जाइ छै बिना लाइसेंसके, ई तऽ पुलिस प्रशासनके खोजके जाँचके विषय छनि कि आखिर एतेक हथियार लोक लग आबै कतऽसँ छै आओर सरकार किया चुप बैसल छथि। एक तरफ जीरो टॉलरेंसके बात होइ छै आओर दोसर तरफ मधुबनी या दरभंगामे जे तरहे क्राइम बढ़ि रहल अछि, एहि आम जनमानसके की गलती छै कि केओ अपन बेटाके हरा दै छथि या केओ अपन पतिके हरा दै छथि? ओ 4टा बच्चाके माथा परसँ एकटा पिताके साया हटि जाइत छनि आओर अन्दर जाकऽ हुनका सबसँ किछु पूछऽके स्थितिमे नहि हमसब छी आओर नहि बाजऽके स्थितिमे ओ सब छथि। लेकिन जाबे धरि मीडिया सक्रिय भऽ कऽ एहि सब बातके नहि उठेतै, हमरा नहि लागैए कि सरकार ओहिनो सुतल छथि आओर आगुओ लागैए सुतल रहतथि। पूरा समाज हुनका सङ्गे छनि आओर पूरा मोहल्ला लगभग शान्त छलै आओर पूरा सुनसान भऽ गेल छै ई एकटा घटनासँ, कियाकि ओ घरके एकलौता बेटा छलखिन हेँ। एकटा कक्का हमरा सब सङ्गे छथि, बेसी किछु नहि पुछबनि, बस जानकारी एतेक कि घटना केना भेलै की घटना। तऽ सुनी सुनाई हमरा सबके जानकारी अइ जे ओ अपन प्राइवेट कम्पनीमे कोनो नौकरी करै छलखिन, किछु कैश लऽ कऽ अबै छलाह। एकाएक हुनका ओहिठाम गोली तोली चला देलकनि आओर स्पॉट पर किछु फोनके द्वारा जानकारी गाँवके किछु लोकके भेटलनि तऽ बारी बारीसँ लोक गेलखिन पहचान केलखिन जे हमरे सबके ग्रामीण छथि। तऽ अहाँ सब गोटे ओतऽ पोस्टमार्टम लग छलियै, हमसब आयल रहियै एहिसँ पहिले तऽ पूरा सुनसान छलै। मृतकके पिता सेहो नहि छथिन? नहि, पिता नहि छथिन, बस माताजी छथिन। माता छथिन आओर धियापुता बहुत छोट छै। माताजी छथिन जिन्दे, 90 साल के छथिन। ओ बहुत वृद्ध छथिन। मांग कऽ रहल छै चाचाजी, चूँकि जाहि तरह क्राइम बढ़ि रहल छै एहिमे तऽ कोनो दुमति नहि छै जे बहुत बेसी क्राइम बढ़ि रहल छै। तऽ 4 गो नाबालिग बच्चा छै, एगो 90 सालके माय छै, ओकर देखरेख ओकर देखरेख केना हेतै? ओकरा भोजनो पर आफत भऽ गेलै। भोजनो पर आफत छै। 10,000 के नौकरी कऽ कऽ आ पूरा परिवारके गरीब नमक रोटी खिला कऽ, अच्छा एजुकेशन दऽ कऽ, जेना होइ छलै तेना करै छलै। कते सालसँ नौकरीमे छलखिन? ओ लमसम 10 सँ 15 सालसँ उएह नौकरीमे रहै। उमर कते हेतनि लगभग? ई 40 वर्ष। 40 वर्ष। चारिटा बाल बच्चा छै? चारिटा बाल बच्चा छै, सब नाबालिग छै। आओर ओ केना केना परिवार चलबै छलै से हमसभ आँखिसँ देखने छियै आ देखै छियै। अपने मेदांतामे देखबै छलै, उठ बैस नहि होइ छलै हन। ओ कर्जा लऽ कऽ मेदांता से इलाज करबै छलै। मैडम, नीतीश कुमारके सरकार फेल छै, लेकिन फेल छै, हमरा नहि बजबाक चाही। हमरा इसमे कोनो नहि, एखन राजनीतिक गप नहि छै मैडम, कानै गप छै, लेकिन इंसाफ भेटबाक चाही। खाली हिनका दारू इंसाफ भेटबाक चाही। हँ। व्यवस्था छै, बाकी के व्यवस्था हिनका पास कोनो नहि छै। मैडम, एगो बात बताउ जे ओतऽ ब्रैकेट लागल छै, प्रशासन छै, अहाँ हेलमेट चेकिंग करै छियै, अहाँ सब चीज चेकिंग करै छियै, लेकिन अहाँ ओतऽ प्रशासनके रोड पर, मेन रोड पर ई घटना भेलै हँ, की व्यवस्था छै? जी, पूरा मुख्य सड़क छै। पूरा मुख्य सड़क छै, की व्यवस्था छै? कनि अहाँ ई बातके उजागर करियौ। तऽ मीडिया बहुत ताकत छै, लेकिन किया नीतीश कुमार से हम मीडिया से ई सवाल पूछै छियै? ओ हमर मुख्यमंत्री छै, ओ हमारा हमरा सबके प्रतिनिधि छै। डीएसपी साहब कहि रहल छै जे वहाँ पे जाओ। लहरियासराय थाना, बेता थाना, बहादुरपुर थाना दुनू पहुँचले। तुम्हारे क्षेत्र में है तो मेरे क्षेत्र में है। अच्छा, ओहि घटना स्थल पर घटना पर स्थल पर दुनू कर रहले हैं। लाश छटपटा रहल हन, पड़ल अछि। एक गोली मारलक हन, ताहिमे मरि गेलै हन आ केओ उठा नहि रहल जे ये हमारे ये हमरा थाना के नहि आयत, ये हमरा थाना के नहि अछि। ई कन्नाहर ई कन्नाइ देखनाहर नहि छै मैडम। आ याद आ केओ देख पड़तै मैडम, पड़तै। केओ देखनाहार रहितै तऽ नहि मरितै, नहि मरितै ई लड़का ई। नीतीश कुमार मरतै मैडम। देख सकै छियै परिवारके या समाजके जाहि तरहक आक्रोश छै ने, ओ सच छै कि कहि रहल छै तऽ ओहि स्थल पर पहुँच कऽ पुलिस प्रशासन अपनामे ई बात कऽ रहल छलथि या फेर ई बता रहल छलखिन कि हुनकर क्षेत्रमे पड़ै छनि या हुनकर क्षेत्रमे। कतेक बड़का लापरवाही छै पुलिस प्रशासनके आओर आखिर सरकार किया सुतल अछि एहि तरहक घटनामे? हमरा नहि लागैए कि अन्दर जाकऽ किछु बात कऽ सकै छी। ओहि स्थितिमे नहि हुनकर माँ छथिन आओर नहि हुनकर कनिया छथिन आओर नहि ओहि बाल बच्चा सब अछि, लेकिन समाजके जाहि तरहे आगू बढ़ि कऽ समाज हुनका सङ्गे छथिन आओर देखने छथिन जे ओ केना एकलौता बेटा ओहि घरके अपन घर चलाबै छलथि, ब्रेड अर्नर छलथि, अपन घरके रोजी रोटी चलाबै छलथि कहुना कऽ एकटा प्राइवेट कम्पनीमे जॉब कऽ कऽ। तऽ आखिर सरकार किया सुतल अछि? जरूरी जरूरत छै आब सरकारके नींदसँ जागऽके आओर एहि तरहक अगर क्राइम होइ छै ताहिपर ठोससँ ठोस कदम लैके आओर जे अपराधी सब छथि तिनका सख्तसँ सख्त सजा भेटनि, जे आगू कमसँ कम एहि तरहक घटनाके अंजाम दैसँ पहिले एक बेर नहि 10 बेर सोचैत ओ अपराधी सब। तऽ एहि अहिना हमरा सब सङ्गे बनल रहू। एहि केससँ जुड़ल हर अपडेट अपने लोकनि धरि पहुँचाबैत रहब आओर एहि एहि केसमे एहि पीड़ित परिवारके पूरा तरहसँ न्याय भेटै से कोशिश हमसब लगातार करैत रहब आओर हमेशा हिनका सबके हिनका सब सङ्गे रहब। आओर जखन हिनका सबके फोन आयत या फेर कोनो तरहसँ बजायल जायत या कोनो तरहक मददके जरूरत हेतनि तऽ हमसब हिनका सबके सङ्गे छियनि। अपनो सब बनल रहू, मिथिला मिररके देखैत रहू। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, बलभद्रपुर, दरभंगा।